गणपति भने खेलाई छियो, पार्वती कोरा में गणपति, पार्वती कोरा में गणपति भने खेलाई छियो, गणपति भने खेलाई छियो, गणपति भने। हे भगवान, कते देर से पूजा कर रही है। खन माता खन पिता के गोद घर में एते मूर्ति है तो सबके देखना जरूरी है। भ गेलै एक बेर। चुप न, भगवान के पूजा केनाइ सबसँ बड़का धर्म है। चाहे पीली ने उछली हम पूजा कऽ लै पड़ै छियै। छी, केना करै छी अहाँ पूजा? करऽ दिन भगवान पर ध्यान देबऽ पड़ै छै। के एक घंटे पूजा करे अहीं है? अहीं चाय पी लिअ। जय भगवान, जय भगवान, जय भगवान। भेलै। सूर्य सनक जँ भगवान होई तई नगर जोत रही तई हे। भ गेलै, लू ना। देख, हमरा ओते टॉर्चर नहीं कर, बुझलही ने? हम तू तऽ हरेक बातमे छोट छोटमे हमरा पूजामे डिस्टर्ब करै छै। हमर ध्यान हम भगवानसँ लगबै छी आ तो बीचमे हमरा डिस्टर्ब करै छै। हमहूँ सब पूजा पाठ करै छी ना कि विरक्ति ना। बीचमे हमरा डिस्टर्ब दै छै। हमरा बुझाइए, हमरा अपना मन होइत रहैए जे हम घर परिवार दुनियासँ अलग भऽ कऽ एकटा शान्त जगहमे जाकऽ भगवानके तपस्यामे लीन रहिती। हाँ, तऽ बियाह केला कैली? पूजे में जिंदगी गुजार लेती। जय भगवान, एकर बात नहीं सुनबै, हैं? चाय लू दियो। हे राधा बनसी लेलनि नहीं पी। चोराई, अब हम कोना जियब गे माई? राधा बनसी लेलनि। राजा राम पतित पावन सीताराम। भौजी, तनिया हम अहाँके कहै छी, सुनू, घर परिवार हम सबके तेज देली, तेज के हम जाइ छी अपन कोनो कातमे अपन तपस्यामे लीन रहब। हमरा कहब लवलीके नहि खोजऽके लागी। अहाँ सब टेंशन नहि करब, हम अपना धुनमे जाइ छी। हम वापस फेर आब नहि छी आबऽवला गाँवमे। हे, कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छियै से ककरो नहि कहै छै। रमता जोगी बहता पानी, भगवान जहाँ लऽ केना जाय। कनिया के छोड़ के जाइ छियै? जय सीताराम। अहाँ ओकरा सम्हारि कऽ ए, ए, राखब। नहि जाउ लडुआ। हम जाइ छी, अहाँके कहि देलियै जे ओकरा फेर दू वापस खोजला नहि कहबै। ये कतऽ जाइ छियै ये लडुआ? ये कतऽ जाइ छियै? बाप रे बाप, केना के रहती जाइ छी? लवली के कहियो तऽ मरि जती छाती पीट के। हे माँ, केना भीज गेलै भूसा सब। ये लवली, ये अहाँके बड़ भाग गेलियै। कतऽ? कि जाने गेली, कहै छल हमरा दुनिया से मतलब नहि छै, जाइ छी, चलि गेल कतऽ माय ने गे, कतऽ। कतऽ गेलै कतऽ नहि, हम जाइ छी अपन घर। ये कतऽ जाइ छी खोजे? ओ कहलक नहि खोजे के लागे, अब कतऽ हब कतऽ नहि, नहि नहि, भेटत हम अहाँके। खोजबै। नहि जाउ। केना चलि गेलै हमरा छोड़ि के ये? केना अकेले जिंदगी गुजारलै? केहन बेईमानवा। लवली, कते कानै छी? नहि कानू न, चलि जाब नहीं रहे, माय बाप नीक लड़का देख के अहाँके शादी करा देत। ये ये my, ई बाहर निकलू ना। कथी रे? बाप के मूड़ी। हाँ? तेल ना, तेल लाइब दियो। जाओ ना, अपने से लगाओ ना। हम अभी जा दुकान पर कनिया भ के तो बाप के कही घर में एगो नौकर लाइब देतो, उहे नौकर देतो लावे ला। तो बियाह के रखली जब हम शौक ने पूरा कर सकै छी। तो मुंह लगी गए। लगेबे नहीं, लगेबे नहीं। आई मुँह चिरवा के खाली हमरा के लागल। तू हमरा पहाड़ पे ठेवी बोल हां। कुत्ता के अरे छोड़ बोल। तोरा छोड़ तू देबा। छोड़ देबा का? પછી तेल आइन त मैं लड़ै हब। कैला हम जो लावे ला। कुत्ता आदमी कहीं का। अच्छा कुत्ती काहे के? तेल लागे त कथि होतो आई? नहीं देबा हम। रे कथी? समझा ले पुतौ के, बुढ़वा के ठीक रहता घर में। पुने समझा ले। कथी हो? एते तो बियाह नहीं होइ छलै। भैया ने होइ छै त तू कैले याद तकला कैले? ए, बात बुझ ने तू, अथी नहीं कर, जान तू अपन काम करे ना। जाने कहाँ दुनू अपन बेटा के नहीं समझे। सब एक पर एक छै, एक पर एक। एक पर एक है उ, कभी तो हमारा घर वाला जगह समझे है। तोरा के समझा तू हैं? तो घर वाला जी का लगे छी, लगे छी पटरू जी का बच्चा जी का। जान। देखा। घर वाला कहाँ दुनू? कईटा मुंह संभाल के बजला त हमरा पीठ लहर ले ना, तब जे एक कटवा घर में मरिए देबो हम। हाँ, मरिए देबो, शांति में देखै छी। तू ही घर में ना टंकी लगल छ, बुझा जा ले, हम बियाह करके नहीं ई होइते। रो ओहो तऽ भऽ गेलौ। हमरा कते हल्ला करै छै, बाप रे बाप। साइड में हमर घर में का नहीं देल जाए है, एक दिन के रहे तब ने। हो काका, बेकार में एकर बियाह करा देल हँ तो हमें वही लड़की से, दू तीन लड़की से छोड़ा छाड़ा दोसर के उ जे निमन रहितै तो घर में ओकरा बास नहीं होइतै। रे बात तू नहीं बुझै छी रे, कहाँ कोई करै छलै तऽ। हाँ, हम अपन बैठले रे नहिया कहती बियाह। देखै छी सार के, देखै छी सार के मुंह देखी। सही बात कहियो, ई सार इहो रहितै तेहने कथी हो जी का जखन तखन हमरा खाली पठरुए पठरुए के गाती करे हे पे। हां, किनका शासन में राखो ओकरा, बुझला? ई बुढ़वा कथी शासन में रखते है, माथा पर चढ़ा के रखने है, एको बाई घर में बचे है। ले आब हम कहै छियौ जे मनुष्य तू सब कर, लेकिन हमरा डिस्टर्ब नहीं होबक चाहिए। सब दिन झगड़ा करै छै, इहे कारण से सार बुढ़वा मर जाओ हम एक दिना। जो मर जाइ है हम कनिया के नहीं जा देबै हैं, अखनो हम अपने हाथ धरका के भात खाओ। त कहिया हमरा दोती लड़की से बियाह केलक, तू करे के चाही, तोरा करे के चाही। बच्चा अपने मने नहीं एले हमरा घरे घास ले, सब दिन हमरे एकरा बजा बजाय पड़ी। कनिया आइ कनिया लेट नहीं भेलै? नहीं आब भऽ गेलै। सब दिन तोरा बजाब हमरा आबऽ पड़ी, उल्टा पड़े हमरा। घर में सब दिन काहे किछु होय तऽ हमरा दिमाग रहे सम। चलो चलो घास काटे ला चलो, रौदा जे माथा पर चढ़ जायत ना तऽ माथा दुखाय लागत। चलो। आ दूरे दूरे जई हर गोपी चान, आ करमा के भूखल रही हे, आ भूखवा पियसवा गुरु तोरा नेट तौरे की। भूखे पियासे कंठ पूरा एकदम से जरि रहल है, कतऽ जाउ केकरा कहू। आ भूखे रे जे चली है रे गोपी चान, आ साधु संत मिला तो तोरा। माय गे, कते नीक गोपी चंद के गीत गबै है। पनी दुआरिया रे गोपी चान। गे माय गे, के केना गिर पड़े गे लवली गे? के गे बाबा गिर पड़े आदमी। ए बाबा, लवली जल्दी आ। गे माय गे, हां हो बाबा, हां गे जल्दी आना के हो बाबा, हां हो उठो ना, कथी भागेला? ओ बाप रे, पानी आबे त कत से आने गे, जल्दी आना। कह क्या है? ए घुना वाला बाबा है, बाबा यो ये बाबा उठो ना उठो। अरे घुना वाला उठो रे ये बाबा। गे माय गे, ये तो हमर घर वाला है पहिल के। ये कतऽ चलि गेल छलियै हमरा छोड़ि के? ये हमर घर वाला है दीदी। उठो तो उठो तो उठो तो यो बाबा यो। अते दिन से कतऽ छलियै ये? गर्मी से हेतै। हटा तो दीदी। हे साचो के कहै छी तोर घर वाला हो? हाँ, 5 साल पहिले चलि गेल छलै कतऽ, तऽ हमरा पीपी से दोसर बियाह करा देलकै। माय गे, से तऽ सुनने छली तू दूध ती छै कहि के, अब हमरा की पता ई जिंदे है। यौ बाबा, ओकरा चिन्है छियै? नहि चिन्है छियै हमरा। घर वाली है? भगवान, कतऽ गेल छलियै एते दिन से हमरा छोड़ि के ये? लेकिन हम रने बने बौआइ छी, भूख लागल है हमरा। भूख लागल यो? चलू चलू दीदी, घरे लऽ हे जाय। घरे केना लऽ जेबी? घर तऽ मारि देतौ बाबू सब। तैयो हम लऽ जेबै, हम नहि छोड़बै आब एकरा अकेले। नहीं, हम घरे नहीं जाए, हम जाइ छी अपन जोगी संत छी, घूमैत फिरैत कतौ भगवान देबऽ वाला दाता रहतै तऽ पेट भरि नहि जायत। अहाँ नहि जायब तऽ हमरा लऽ चलू अपना संगे। आ बात बुझू। केहन बात करै छी तोर? आब दोसर नहि, बियाह भेलौ की? हम नहि, हमरा हमर घर वाला भेट गेलै अपन, ओ हमर पसंद के नहीं है, जबरदस्ती नहीं छोड़बै आब, हम संगे जेबै आगे। की भेलै भाइ? हम काका आबे ना, आबे ना तऽ देखियौ तोर ससुर तऽ आम रखबारी करै छै। आबे नै मरे। चलू, हमहूँ जाइ छियै। रुक ना, रुक ना, पहिले बाबू के आबे दे। हम आब नहीं लऽ जा सकै छी। कैला नहि लऽ जेबै से कहू ने पहिले। अलग दुनिया है। देखियौ ना तऽ कथी भऽ गेलै, एकर पहिलका घर वाला एकरा मिल गेलै, आब ई कहे ओकरे संगे जायब। ए कैला नौटंकी करते, चला ना घर। नहि, हम अपन घर वाला जने जेबै, नहि तऽ मारि कटि जेबै कतौ। रे घर वाला घर पर है। नहि, उ नहि है हमर घर वाला, हमर असली घर वाला ई है। कैला जिद करै छी अहाँ? नहि। जे होबऽ के छलै से भऽ गेलै। नहि, हम जेबै अहीं जने, जतऽ अहाँ लऽ चलू हम ओतै जेबै। सुनू, अहाँके लिखल छलै दोसर बियाह तऽ अहाँ ओहिमे खुश रहू। नहि, हम नहि रह सकै छी खुश। अहाँके हम नहि लऽ जा सकै छी। हम जेबै नहि तऽ ने मरि जेबै फांसी। एते जिद करै छी तऽ चल। हाँ जेबै हम, उठू चल। हेलो दीदी, रे जुलुम भऽ गेलौ, जाउ गलिया रौ। हाँ या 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 गेट पर जल्दी आ, जल्दी। कारण चल जाता। हे तू रुक रुक रुक। की बात करै छ तू? नहीं बाबू, हम कहलियै हम वो नहीं तो हमरा ओकरा माने नहीं चल, जबरदस्ती बियाह अते भेल दिन छलै। कतऽ छलै मरल? आँय, कतौ गेल छलै, अभी तऽ हमरा भेट गेलै ना। चली एते दिन हम गुरु गोरखनाथ के दरबार में छलियै। हौ जान, आब दरवाजे में रहिया गोरखनाथ हमहूँ जाइ के। छी, चलिए चल। तो सब समझा कनिया, समझ उ सब चीज त्याग देने है ये कनिया, ई सब चीज त्याग देने है, तोरा कत्तो लऽ जेतै कहता? हमहूँ सब चीज त्याग देबै, जतऽ रहतै नूने रोटी खैतै, नूने रोटी खेबै। कर दोसर बियाह केलहो? जबरदस्ती कहने, हम थोड़े कहने छियै जबरदस्ती। हमर बेटा के जिंदगी बर्बाद नहीं हेतै कन्या। ए बेसी बात नहीं बढ़ावा, बुझल ना? चुपचाप घर चल। नहीं, हम जेबै, हम जेबै। एना देखी की करै छौ। पकड़ ना। ए, कत्ता जेबे? हमर घर वाला आए, हम घर देखली? में जेबै। तोहर घर वाला? हाँ, हमर घर वाला है। घर वाला है। घर वाला सब बाबू अते दिन- एहन है। छोड़। ये बाबू अपन घर बुढ़बा। वाला जेबै। तोरा पर ई सब बुझ के बियाह करबे के चाही ने। रे ओकर बाप तऽ कहलकै नहीं छै एकर बियाह, घर वाला मरि गेल छै। अखनी नौटंकी करे है। रे मुंह की तकै छै रे? इज्जत प्रतिष्ठा सब डूब जेतै गाम में। पकड़ ने, मार ने, ला चल बाग। चल घरे। हट। हम अपन घर वाला जेने छै। तू नहीं जेबी घरे? हाँ, चल घरे। नहीं जेबै हम, हम नहीं जेबै। आ तू मुंह कट के जोला निकाल दे से। सुनू ना पहिले। चल। नहीं हेतै ओकरा जोरे। चल भाई। नहीं जेबै हम। से छलै तऽ तू पहिले ने बियाह करते। हम जेबै। ए ए, की भेल? फेर करा लड़ी छा चोरी में? हम जेबै। रे की कहियो बौआ, जुलूम भऽ गेलौ रे। एकर घर वाला छियै, कहै छै पहिलका देखी केना नौटंकी करे है। आब कहै छै ओकर जरे जेबै तऽ बियाह किया केलकै हमर छौड़ा दरे? ए, एकर घर वाला ई पहिलका है? हाँ। हो, एगो बात कहियो, जाय दहो एकरा। ओहिना तू ही घर में रहियो कि भी घर में नहीं हो, आइ निकाली भागे जतो, वैसे जाय दहो। गाँव के लोग की कहते रौ? गांव के लोग कथी कथी से नहीं सोच। आय अब भाग जेतो ओना करके तो इतना कटबे करतो, राइट राइट। हाँ रौ ठीके कहै, ओहनो ई चोरी में अभी तो दिन रात कनते रहै। एकटा बात कहता, तोरा बेटा के सुख दही? मोचर त करबे ने करते, सुख कथी देतै? तब एकर रहने नहीं रहने कोन फायदा? जाय दही। की करबै, जाय दे तू ई सब तऽ चल। हम जेबै। बिना सैती में हमरा मारि नहि खियो। नहीं नहीं नहीं, तेना नहीं करबो है, तू बीच में काम बिगाड़ रहल छी। काम बिगाड़ नहीं रहल छी, बना रहल छी। की काका भौजी? जाय दियो ओकरा, जाहिमे सुख खुशी है ओहिमे जाय दियो। ले आब हम करा के मुंह देख। ए, आब तोरा लागी ठीक भेलो। आब तू अपने हाइट के तू अपने जोकर लड़की ता का बियाह कर, तब रहतो निमन। ई तार पुरवा के छोड़बै ने, करे के छलै बियाह त तार अपने करते बियाह ने। गे माय गे, ई केना ई सब झगड़ा करे है? बढ़िया भेलै चलि गेलै। जकरा जतऽ खुशी रहऽके चाही, अहूँ सबके कहि दै छी, जकरा जतऽ खुश है ततहि छोड़ि दियके चाही, ककरो जबरदस्ती नहि करऽके चाही। हम जाइ छी घास काटे।